भौजी। हाँ दाइ। हम की सोचलहुँ हन? कथी? कि भैया के संगे ना अहाँ एहन मजाक करियौ जैसे भैया रूम में आबते मात्र पागल भऽ जेथिन। हैं? हाँ, किछु एहन चीज सोचियौ ने जैसे भैया के संगे मजाक कयल जाय कोनो ये बढ़िआँ। दाइ, अहाँ तऽ बियाह कऽ के गेल हेबै। हाँ। तऽ अहाँ जे छै से मजाक केने हेबै ने पाहुन साथे? हाँ, तऽ हम हमरा तऽ अहाँ मजाक बता दिअ। केने छलियै ओहिठमा। कथी? ए हम ने दोसरे किछु मजाक केने छलियै। अहाँके हम सबसँ नीक वाला मजाक सिखा दै छी। सिखाउ ने। अहाँ तऽ एते सुन्दर बजबे करै छी, एते मीठा मीठा आवाजमे। अहाँ की करब, भैया जखने घरमे आयत ने तखने अहाँ ने बौक जकाँ बजै लागब। भूख जगता? हाँ, बौक जकाँ बजै लागब। ये ठीक ने? दाइ, हमरा तऽ नहि बाजऽ आबैया, कोना बजबै ये? ए बाजि लेबै कि, बौक जकाँ बाजि बजबै ने भैया ने तऽ भैया अपने बुझतै कि ए हमर तऽ कनिया बौक है। ओहिके बाद देखबै भैया के रिएक्शन की होइ छै। ठीक छै। हाँ। ठीक आ तब छै। अगर कोनो बात होत तऽ हमरा हल्ला करब अहाँ। ठीक ठीक छै। छै भौजी? हाँ। ई गर्दन वाला कतऽ से किनलियै? बड़ नीक ये। हम किनलियै? हाँ। कि बियाह मे एनही सने लऽ के गेल रहथिन। ओ चढ़ले। हाँ, चुनरियो अहाँके बड़ नीक लागैया, एकदम बहुत सुन्दर लागैया चुनरी। साड़ी सबसे सुन्दर सुन्दर है अहाँ भौजी लेबै अहाँके। दाइ? नहि, अभी नहि लेबै। अखन तऽ अहाँ नया नया एबे केलहुँ, लैके तऽ हेबे लेबे करबै आब। अभी तऽ ठीक। आब हियाँ रहबै, अहाँ थोड़ी कतऽ जेबै। हाँ। हाँ। ठीक छै तऽ बैसू भौजी, भैयाके भेजा दै छी की। ठीक छै। ठीक छै भैया हो। ठीक छै। भौजी। सही कहलखिन हन। आइ हम बौकी वाला छै से एक्टिंग करै छियै आ देखै छियै जे कतेक पानिमे हमर दुल्हा रहै छै, किया तऽ हमरा तऽ जिंदगी भर काटैके छै ने। कि जब से नहना लड़ो बात आगे बढ़ल, तोहरे अखिया के अखिया के चार मेल भुटना भइल दीवाना तोहरा प्यार में। अब बड़ गाना नहीं, अब गाना तो अब चौकी पर गईबे। चलू, आब तऽ चौकी पर तऽ होबे करते गाना। किन्तु हम अहाँके एते सुन्दर नीक गाना सुनेलहुँ, हम चाहै छी अहाँके मुँह देखे से पहले अहाँके सुरीला आवाज से मीठापन लता मंगेशकर के आवाज में एक कनि गाना गा दियौ, हमर दिल खुश भऽ जायत। हाँ। ई गाना के तऽ सुर नहीं समझ में आयल, किन्तु हमरा लगे छै अहाँ बड़ नीक गाना गुनगुनेलियै हन आ म्यूजिक देलियै हन अहाँ ने। हम बुझै छियै, ओ जे पियानो होइ छै टिंग वएह देने, हमरा पता छै। अच्छा सुनू ने, गाना तऽ बड़ दिल में लागल, ठीक लागल। हमरा पता छै अहाँ मुँह खोलि के एहि दुआरे नहि गाबै छी, जब तक अहाँ हमर मुँह देखेबै तभी अहाँ गाना गेबै, हमरा पता छै। तऽ एक काम करू ने तऽ अच्छा म्यूजिक नहीं दियो, कहलू कि मुंह देखे में कुछ दे पड़ते। भऽ गेलै। अब रियल लाइफ में यो अब चदरा पर गाना गायल जेतै। ई गाना ने दिमाग से हटा लियौ, अब भूलि जइयौ ने। एना कथी ला करै छियै? अच्छा कहलू, कुछ तऽ नहि छै, बड़ मजाको करै छी। अच्छा कोई बात नहीं, कहलू जे अहाँके लिए तऽ दिल शरीर जान सब कुछ छै। म्यूजिक से निकलियो ने, अब मुंह देखे ना की लेबे से बता दियो हमरा कनी। की बात छै ना, कथी ला बजै छी अहाँ? हमरा बुझाइ छै जे कहि देलियै ने जे जब तक अहाँ मुँह नहि देखेबै तब तक शायद अहाँ गाना नहि गेबै, शायद कोनो शपथ खा लेने होतै। अच्छा कोई बात नहीं, पहले अपन मुँह देखा दियौ। अरे बाप रे बाह, हे भगवान, कि जैसन सोचले रहनी वैसन रनिया मोर बारे हे सावन न गोर बारू हो। अच्छा छोड़ू, अहाँ आब गाना एना कथी ला करै छियै? कहीं बाबा के गोटी उटी खा लेलियन की? ए भगवान, ई बाबा के गोटी ने एकर जिंदगी के गोटी उड़ल छे। ए लगे बौकी बता से बियाह करा देलक। हां बौक बता छिए। नहीं पागल हो जाब, एना नहीं कान में बोलियो। हमर हार्ट बहुत कम छे। हार्ट नहीं नहीं एना नहीं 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 एना नहीं करियो। हमरा लगे कुछ गड़बड़ बुझाय छे। बहन कहाँ गेलै? ई मोटकी के त गए फगनी गए फगनी। हां की भेलै गे बहनी? पागल करे हमरा नहीं तना कतला करे ओकन की करे वाला से हमरा बियाह करा देलन तू सब। की भेलै? की कहियो बहन, कल एगो गाना सुनबेला त बिना घोक तानने में घोक तानल छले त गाबै छले करके कहले म्यूजिक दै छै। अब घोंघा उठलिए त ओकरे करे कथि ला ना बोकी जैसन करे छै। नहीं केते सुंदरता है, हम अभी मुंह देख के गेलिए, हम बात कर गेलिए, तोरा खराब लागे? मुंह त सही लगे छै कि बजे छै केना? हां ठीक है बजे से कहयो। ए पटल आवाज लगे बोकी है। देखले पहले मुंह घाड़ के देखने कते सुंदर है से। मुंह त ठीक है पर चेहरा लगे की करबे, आवाज नै रहते। ए आवाज है देखी ना नहीं छै आवाज। भगवान। अच्छा अहाँ के की नाम भेल? देखली नाम कल के हम बुझ गेलिए। तू पागल भ गेली हन। यहाँ देखे छी की कह रहल छे? की नाम कह के तू बोल, तू बता। ई कहल के ललमुनिया। ई मतलब भेल ललमुनिया? ललमुनिया ना देखी। तोरा छजरी जैसे हंसे कर ई एनाहिते हो। देख। ए जखन एकरा प्यार बरसे त एनाहिते हंसे। बुझा गेलो हमर। अब हमर दिमाग खराब कर देला तू सब। नहीं हमर दिमाग तू सब खराब कर देला। हम नहीं रहब, हम बौकी सब के नहीं रहब, हम छोड़ के भाग जाब। जा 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 हम भाग जाब। आ कथि ला नै पकड़ै छियै? एतेक जल्दी अहाँ किया जे छै से उगता गेलियै? कहू एखन तऽ लम्बा जे छै से जिंदगी अपना दुनू गोटा के बाकी छै। एखन पहिल सुहाग राति में एना जे अहाँ उछलबै तऽ कोना हम मजाक करबै? बतियाओ अहाँ सब, हम जाइ छी। दाइ तोरा तऽ बाद में देख लेबो। अहूँ आउ ने बीच में। ए नहीं नहीं ए मोटकी के नहीं बोला, नहीं तऽ मारि देबै यौ। ठीक छौ। हम कहली अहाँ कनि और बजियौ, हमर दिल के ठंडक पहुँचतै। हमरा विश्वास नहीं छलै अहाँ एना करै छियै। देखियौ बड़ भऽ गेलै अब दिल के ठंडक। छोड़ेंगे न हम तेरा साथ ओ साथी मरते दम तक। एतेक जल्दी किया अहाँ उता गेलियै? कभी दुख कभी सुख। हाँ एते दै छियै तऽ कनि लिमिट में दिए दुख, नहीं तऽ ऊपर चलि जेबै तऽ केना रहबै अहाँ? तब और सब सुनाइयो ने। आब जब सुनबै तऽ आब की सुनेबै, सुनायल जेतै रातिमे। अच्छा ठीक छै।